नैतिकताक विमर्श। हम धीरे बाजब, कनि गलामे प्रॉब्लम। बगलमे छथि। निपत्ता होइत नैतिक मूल्य, जीवन बनि गेल अछि अगराइत धिया जकाँ। कखनो नीरसतासँ, कखनो वैमनस्यक उल्लासमे अपन कम्पित संवेदनामे ठमकैत अपनत्व विवेचना कऽ रहल अछि। जे उत्थानक उमेदमे स्वाधीनताक भान करा रहल अछि। थाह तऽ अपनो नहि हेतैक। बस असमंजससँ अपेक्षित दृष्टिकेँ करैत विकास। ओ मात्र ओझरायल अछि एहि असमंजसमे। आदतिमे बान्हल रहि गेल अछि सभक सोच। सामाजिक व्यथा तऽ मात्र अपन अनिवार्यताक अस्तित्व होइत अछि। ई निहितार्थ आजुक व्यक्तित्वकेँ परिचायक अछि। यातना आ अनुभव मात्र वाचनक प्रसंग अछि। तेँ किछु विमर्शक प्रश्न ठाढ़ अछि। निदानक कोनो उपाय नहि, बस उपदेशक भारमे एखन औनाइत अछि सभक विचार। बहुत बहुत धन्यवाद।